हम आइ मटरके छोला बना रहल छी। तऽ मटरके हम फूलऽ लए धऽ देने छलियै दिनमे। आब हम बनबै छियै। कूकरमे तेल धऽ देलियै, आब ओहिमे जीर दै छियै, तेजपात धऽ देलियै। आब प्याज कटने छलियै तऽ ओ प्याज धऽ देलियै एहिमे। एकरा मिला दै छियै, थोड़े देर भुजा दै छियै। इम्हर हम ताबे तऽ एहि मटरके छानि लै छी पानिमे सँ। मटरके सभटाके निकालि लेब थारीमे। आब इम्हर प्याजो भुजा गेल। ओहिमे लहसुन जे हम पीसने छलियै से धऽ दै छियै। आब ई लहसुन दऽ कऽ कनि देर भूजऽ देबै। आब एहिमे हम मटर दऽ दै छियै। मटर धऽ देलियै, आब टमाटर धऽ देलियै। आब एहिमे दै छियै हरैद, नून, धनी, मिरचाइ। आब ई सभटाके मिला दै छियै आ थोड़े देर भुजा दै छियै मसालाके ओहिमे। आब मसाला भुजा गेल, आब एहिमे गरम मसाला धऽ दै छियै। आब ई धनिया पत्ता, ई काटल धनी पात धऽ देलियै। आब एहिमे पानि दै छियै। पानि देबै कनि ज्यादाके, किएकि मटर उबालल नहि छै, तऽ एहिमे मटर सिद्ध हेतै, तऽ ओहि हिसाबसँ पानि देबै जेकि सिद्ध भऽ जाय आ ई बढ़िआँसँ मिल जाय आ गाढ़े रहए। आब एहिके झाँपि दै छियै। एहिमे अहाँ 4सँ 5 सीटी लगा देबै, ई बढ़िआँसँ मटर सिद्ध भऽ जायत। आब देखियौ, मटर बनि कऽ तैयार भऽ गेलै। आब कते नीक एहिके छोला लगै छै। ई वीडियो यूट्यूब पर देखै छी, सब्सक्राइब कऽ देबै। फेसबुक पर देखै छी, फॉलो कऽ देबै। धन्यवाद।